गे माय गे माय, आगो पटिया मछली है। हाँ हाँ। आइए सस्ते दै छली त 1 किलो आरो थाली थी। ये तो कम है, ये दू कोई में 1 किलो है तो कम है। 1 किलो आरो थाली थी, 2-3 दिन खाई थी। मछली के अचार बने छै 2-3। पहले ई खाऊ ना बहे जाइत रहे छी ना बाजार कर। हाँ। नदी काट के मछली ही सुने रहे छी मारी दे रहे छी बेची। ये एकरा एना कर छी, बढ़िया से रगड़ रगड़ के धो लै छियै आ सीधे फ्राई क के मोर मसाला पीस के करू झरू ये बनाबै। वो ना नहीं करू बुझली, हमरा अहाँ के बड़ पसंद हबे ना ते दुआरे हम ले लिए, तो वो ना केला जी में से पानी ओय में लेर चुआबै छी लियो। लेर चुही ये। ये ना ना करे छी अहाँ जेना बुझाइ छी कि हाथ धोए बा खाए। लो छाड़ दे, हम नहीं बनेबै जा। अरे ये करे लागी हम ले लिए, अहाँ के पसंद है ते दुआरे हम रुस रहू। त यहाँ के लगा छी जे लेर तो हम लेर बाकी अरे छियै। मजाक नहीं करू या लिउ ना, मजाक लिउ ना, करू। लिउ ना, जेना हमरो एकर सार रहियै। ये घरे वाली छी ना त घर वाली से लोग मुंह थपी जाय। गे माय गे माय, कते दिन से खाय के मन कर छलै छोटकी मछली आ मरुआ के रोटी। हां ये हमरो ए यहाँ बेसी मरुआ के रोटी न खाय। कैला या? हम सब मर्द छी, हमरा सबके दम है त हमरा सबके दिक्कत न होतै। अहाँ सब मरुआ के रोटी खाय त बड़ दिक्कत होई। भाग जाई जस ये 4-4 गो मरुआ के रोटी एक दखरान में दकड़ देबै। खाय ना खा ले रे ओए पचत न है। पसबो करते छोटकी मछली पच जाती है। लिउ ना, लिउ ना, छोड़ू ना। आ ये डेढ़वा माछ नहीं छला, डेढ़वा न होले। डेढ़वा नहीं छले या पोठिया आगबे पोठिया आ चानी जका चमचम करैत रहले या। एगो बात कहू? कहू। हे, आइल छोटकी मछली खिया दो, आ 2-3 दिन के बाद खसी के मांस। ये दांत वाली के पहले ये खो ना ये फालतू तब ना ये एगो खाइ ले चाहे दोसर के ऑर्डर दऽ दही तो। लू लू पान धरो अहाँ के तो ओने देख के जल्दी पड़ जाए। नहीं नहीं तो ई खाय पचबो करती तब ना, सरसों के मसाला वही तो यहाँ के बेसी नहीं पचैया। हाँ हमरा तो बीमारी 10टा दऽ देले ते बीमारी के बाद सरसों तेला होइ छै। सुनू ना एकरा की करब बैठाइए के करब की? हाँ, रोटी जोरे पकबै छी के? हाँ तो रोटिए जोरे की भात जोरे ई नहीं बढ़िया लागल। हाँ ये ये भर कते फेकै छी यहाँ। देखू तो ये केते चमकै छै। चमकी ना है, एकर ढल्ला है चोइटा। हाँ चोइटा। दुए दिन पकटाउ। बाप रे, की कहू आइ लेट भऽ गेल हमरा आबैमे। अहाँके तऽ ओहने सब दिन लेट भऽ जाइए, कहिया आबै छी टाइम पर घरे? आब की कहै छी, काम काज करे जाइ छी तऽ कनी कहलक इहो कऽ दही, कनी कहलक ओहो कऽ दही, ओहने करिते करिते मे लेट भऽ ये जाइ छै। एगो बात कहू? कथी? हमरा न 2-3 दिन से बड माछ खाय के मन करैए। ये ई एते हल्ला कथी के होइ छै हमर भैया के घरे? क्या न देखू किनका। कथी देखबै भैया भौजी के बात ओहने रहै छै, हरदम कटाउस करैत रहै छै। किनका देख लै छी के? देखियौ ने कथी ला हल्ला करी, कोनो बात होतै तऽ कहब हमरा, झगड़ा लड़ाइ होतै। होतै। अथी रहै छै हरदम रहै छै टाँय टाँय रहल छै, चाहे कनिका शान्ति से रहब से नहि। ये आँय? कहलियै कथी? हाँ। भैया दीदी घरे माछ बनै ही। माछ? हाँ। ए ये ओहने होती कुछो होती करे तऽ अहाँके माछ बुझाइया। चुप, ओने ओने ना धोई माछ। साचो? साचो कहै छियै। कहाँ देखिए कोन माछ लेने है? पोठिया डेढ़वा माछ ये। सरधुआ हमरो खाय के मन करी माछ मंगा दो ना। ये तो अब भी ढेउआ कौड़ी हमरा ला नहीं है, 2-4 दिन के बाद खाएब तऽ आनि देब हम। अते कमाइ छै तऽ कोन बहु धऽ दै छी का कहू तऽ? बहु तो हमर एकेटा अहाँ छी तऽ हम कोन बहु लए धऽ एबै? हैं सुनू कतू ना। जे हम कहलियै खाय के मन करे तऽ मन तरस जाइए, यहाँ ला दै छियै। तऽ आब 2 दिन लेटे होइ छै लेकिन ला तऽ दै छी हम। आँय? तक सरधुआ ओते माछ खाय के मन करे जे कुछ सुनबे नहीं करे हमर बात कोई। अच्छा अच्छा ठीक है, एनी आउ एकटा गप कहै छी हमरा। ला देबै यै। ये ओए सुनू ना। हाँ। कथी कहै छियै? कथी? हे अहाँ जाउ चौक पर आ कनी लहसुन लऽ लेब आधो पुआ एको पुआ। लहसुन ना है? लहसुन आ धनिया के पत्ता लऽ लेब न है। ए तो मछली में रखे के लागी कि ना? हाँ ये अखन जाड़ के महीना है ना। ए ये ये आँय? केना उ छोरा उ कनिया केना हल्ला करी ये? ए कोइला ओकरा दिस तकैत रहै छियै। तकै छी ना हल्ला सुनली ताहि दुआरे। आ बतियाउ नहि। अच्छा कथी कथी? लहसुन भऽ गेल, धनिया के पत्ता भऽ गेल आ एक पट टमाटर। टमाटरो देबै? हाँ, अच्छा। आ गरमो मसाला? गरम मसाला नहीं पड़ी है। आ यहाँ कतऽ जाइ छी से? हम जाइ छी कनी माल जाल के ओछरा नहीं कऽ दीगा। अरे बाप रे, देखो माल जाल के ओछरा पड़ले है। हाँ, माछ के चक्कर में यहाँ सब काम नाश करबै। ये माछ लियो हम जाइ छी तऽ जाउ ओछरा तोछरा धऽ दियौ। गे माय गे माय, ठंडी महीना है, टमाटर धनिया पत्ता ऊपर से धऽ देबै तऽ आरो टेस्टी लगतै। एना कर छै गेट लगा दै छियै आ जाइ छी कनी ओछरा पोछरा धऽ आब, नहि तऽ सीता आ जेतै तऽ ओहो नहि अथी होतै। सीता छै चूल्ही लग धऽ लै छियै। हुनका एगो काठी करऽ लागी भऽ जाइ छै। ई छोरा के एगो काम रहबै बान्हि दै सब कैला एगो काम करतै, खाली बाबू साहेब बनतै आ खतै आ घूमतै। जब जाना हो ना। है हाँ। हम पूछै छियौ, ई खालिए देह कतऽ जाइ छै? अभी से कनी चौक पर से। कैला? आ कनी काम है, अभी छी एगो दोस्त बोलेले है ओकरा से मिल के। रे ठंडा गिर पड़ले, जैकेट उकेट लगा लेबे तऽ नहि होतौ रे। गे माय, अभी तो ठंडा न है गिरल, हम तुनते गेली आ तुनते चलि अबै। आ राति में जे कहबे जे जाड़ लगैया तब तोरा की कहोतौ? अभी नहीं लगे जा, तू जो काम करगा हम अबै छी कनी। रे आब राति में जे कहबे जाड़ लगिए, गे माय लहसुन पको ना तेल पको ना, तब तोरा वही पर सटके सटके नहीं डेंगलियो तो तू कह दिए। गे my, motorcycle पर जाही जकरा जाड़ लगे है, हम बुलते जबै तो बुलते वाला के जाड़ नहीं लगे है। तू जो भनसा बनोगा हम तुनते गेली आ तुनते चलि अबै, बुझले? टेंशन नहीं कर तू। तो तऽ हमरा कहै छै केहन रोगियाल छै, लोक सब कहै छै खाहे ला नहीं दै छै बेटा के, आ तऽ तू हमरा कहै छै बेमरिया है। भाग। तू लोग के छोड़, तो लोग से कथू ले दे के न हो, अपन काम कर आई अपने पर, हम अबै छी तुनते में। जो भनसा बनोगे जो जे मन हो छु से कर कोरीबा। हमरा जे कोई लोग कहतै जे तोरा बेटा के कथी हो जो, ओइ लोग के तो हम चीर देबै फाड़ देबै। देखियो ही तो कते ही लगा देले ई एकरा ते एमे सब चलते, लेकिन कनी बाहर देते तोहर देहु त तू बाहर आ तू करू सब कुछ। ये माई के आई तो बढ़िया से सब काम धंधा सवेरे सकाल कर लै छियै आ जाके मछली तरबै आ खइबै, तरलो में कनिका राखि लेबै। चानी जकाँ झलकै, मन तऽ करे खा लेती। ई जे खबै तऽ हमरा पेट के सुकून सुकून मिलती। आहा, मन करे यही ने खा लू पूरे। खलकी तऽ नहीं, ओहि महाजन तऽ सब कोई देख लेती, आई तऽ धऽ देबै तऽ कोई नहीं देतै, ओहि महाजन या लऽ लेबै पैर कहियो आइ तऽ मजा से खबै। समझो कतऽ मरि गेलै, जल्दी आनो। हाँ। लू न ये लू न। कथी भाई कथी? से। हाँ, माछ। तू जल्दी से चुपचाप निकल के आ बाहर। पहिले सरवा के बनबो गेल, चलो न जो ना। जा छै माछ के कर लगा लेने तन गइल जते। गे माय गे, ये माछ कतऽ चल गेलै हमर? थरिये गायब है। ये ये माय ये माय, ये हमर भर थरिया के माछ गायब भ गेलै घर में। दिया ले बा दिया लहसुन बाबू एक। अरे बा, ये कॉलेज के लिए यहाँ सब बर्बाद हो गेलै ये। दूरे बा कहते हंसी खुशी से गाल गिला हुआ लहसुन आ दिया कॉलेज कथी बर्बाद हो गेलै यहाँ के? सब सत्यानाश हो गेलै। वाह, वो कथी से देख कोई मर गेला की? नहीं ये। दू तोरी के तो मर बन के कॉलेज यहाँ कथी भेलै कहू नहीं ये। माछ चोरी भ गेलै। ओ बाउ, माछ चोरी भ गेलै। ए बा, चोरी नहीं भेलो ते बिलाई होती खा गेला। त बिलाई थरिया सहित खा जाता, थरिया गायब हो जाय जैसा। थरिया गायब है? नहीं तभी बिलाई के काम नहीं सार, बन बिलार के काम है ई कोई। हां, बन बिलार के काम है। बन बिलार थरियो खाते? ए भगवान, बन बिलार नहीं बुझली सार, कौन आदमी है। अच्छा मौकी मर्दवा में से मछली लाई गेल ल गेला। त दूरे बम दूरा करे चली गगना के घर में दे दे। जोगे ई सपना मरुआ के रोटी, अब सीधे छोटकी मछली खा। अब खो खो, ये ते रुपये के हम लोग 100 रुपया पड़ल है ये लहसुन आदि में। कौन सौतीन के बेटी सब चोराई लगा गया। सार कब तक से लाई चली क्या नदी में के कौन मछली आई हमर माछ के थरिया चोराई ले गो। आ भाई, ये तोरा हनुमान चालीसा पढ़ला से तोरा मछली मिल जाता। सरकार बता नहीं इधर तू चले दूरा पता के आली से नहीं धान के बीत के माल के जाल के चोर सुनले चलिए, ई मछली के चोर सार सब के अगल बगल में हमरा ढुका रहे लागल। हम बुझे छियै ये 100 दिन ले ले होता है, ये घाव घाव तकन करे चले। भगवान के यहाँ देखली तो ओकरा गाल फेरू झगड़ा होते। अही के भाई चोरै ने, अही के भाबो चोरै ले, हम ई बुझे छियै दोसर के चोराते। अहाँ देखलियै ओकर ना? उहे धोतिया हो तखन चेक करो जाऊ, देखियो का करो होती कि नहीं होती से। ठीक है रुको, अहाँ अस्थिर रहो ना, ए नहीं कानून नहीं होती ना, काल के फेरू किन के आइन देबो, लेकिन कानून नहीं हम देखै छी, रुको। नहीं आए, हम बुझे छियै 100 दिन के काम